आनंद सर आ खान सरके बीचके जे लफड़ा छै, आइ लगभग 10-12 दिनसँ चलि रहल छलै हँ। हुनका आब हत्या भेलै या जहर खेलखिन कि मारि देलकै कि आत्महत्या भेलै कि, ओ तऽ अपन जाँचक विषय छियै, जाँच। हँ, ई एतबी पूरीसँ की हैत यौ? पूरी आओर बनाउ। आला कतहु सङ्ग नहि छोड़ै छै। चल जो अङ्गना जो। आँय, ई कोन सिस्टम भेलै? 30 टाकामे 1 किलो, 20मे आधा किलो। फास्टमे बना रहल छै। एना नहि हैत, आधार कार्डसँ लाइनमे लागू। एहि भीड़मे नंबर एनाइ बड़ मुश्किल यऽ। बड़ा कठिनसँ नंबर भेटत अपन। यौ, दियौ ने। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत करै छी एकटा आओर नया वीडियोमे। नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार, आब चायके इंतजार छै। चाय पीबी आ चली दुकान पर। भोरे भोर उठि कऽ जा कऽ अपन दूध तूध आनि कऽ फ्री भए गेल छी आब। बस कहै छै जे भोरे भोर उठि कऽ इएह सब दिनके तोरा काज भेटौ। भाभी मोने मोन कनवा रहल छी। कोनो काज नहि छै, भोरे भोर उठल आ इएह सब करऽ लागल। जहन वायरल हेबै तखन देखबै अहाँ सब की। माता राम कहै छै, हँ हँ, किया नहि, खूब वायरल भेल तू। अहाँ सब वीडियो के खूब देखै जइयौ। दुनिया उठि गेल हँ, एहि छोड़ाके नीने नहि खुलै छै। बौआ रे, बाबा आयल बजबै लए, उठ, उठि जाओ। बाबा बजबै लए आयल दुकान पर लऽ। उठू, उठि जाओ, उठि जाओ बाबू, उठू। ई जे कतेक नीक सपना देखै छलियै, अहाँ हमरा उठा देलहुँ। कोन सपना देखै छलियै बौआ रे? कहि कहि कहि, की सपना देखै छलियै? कनि कहि ने। कहै छै जे कतेक नीक सपना देखै छलियै पापा, अहाँ हमरा उठा देलहुँ। सपनामे रे, कनि कहि ने एकरा, की देखै छी? ओहे होय होय, मुँहमे देख। बड़का माया कटहरके सब्जीके तरकारीमे जोगारमे यऽ। हाथमे तेल तेल लगा कऽ जे छै से कटहरके काटब आ कटहर छै। चलि देलहुँ हँ आब दुकान पर पापाके चाय लए कऽ। की बूढ़ी माता, लिअ लिअ पापा, या पहिले चाय पीबू तहन करब। ई सब जे छै से दए दियौ ने, बाँकी जे छै से मंगा देबै। देखियौ ई दुकानके नजारा। आब छोटे मोट छै, लेकिन दुकान भए गेलै हँ लम्बा चौड़ा, एकदम बढ़िआँ सजा कऽ रखने छथि। लेकिन पापा, भोरे भोर देखै छै, शंकर भाईजीके दूधक गाड़ी सेहो आबि गेलै हँ। दूध टाइम आबि गेलहुँ हँ दुकान पर। छै पूरा अथी भेल छै, लाइट सेहो जरिते रहि जाइ छै, रातिके बिसरि जाइ छै बन्द केनाइ। ओकर साफ सफाइ कए, पूजा पाठ कए कऽ आब हैया बैसलहुँ हँ। एक दू गोटा आयल छलै तऽ हुनके सब काज कए देलियै। आब बैसलहुँ हँ फ्री भए कऽ। बड टाइम, आधा एक घंटा तऽ लागि जाइ छै पूजे पाठ सब करैमे। काल्हिसँ जे छै से सोशल मीडिया पर जेना बुझाइए जे एगो बाढ़ि जकाँ आबि गेलै हँ। एहि दुआरे किएकि अहूँसभ सुनने हेबै सभगोटा जे रोशन आनन्द सर आ खान सरके बीचके जे लफड़ा छै, आइ लगभग 10-12 दिनसँ चलि रहल छलै हँ। ओहि क्रममे जे नेपालमे हुनकर भैयारी छलखिन हँ, हुनका आब हत्या भेलै या जहर खेलखिन कि मारि देलकै कि आत्महत्या भेलै कि, ओ तऽ अपन जाँचक विषय छियै, जाँच हेतै। लेकिन एहि सब भेलासँ बहुत ज्यादा तरहक परेशानी छै, खास कए कऽ विद्यार्थी सबके, किएकि दुनू टीचर आपसमे उलझि गेल छै। खान सर, आनन्द सरजीके भैयारीके जे भी मृत्यु भेलै है, ओहिके लेल तऽ श्रद्धांजलि छै, लेकिन कहीं ने कहीं एहिमे चाहे कोइंसिडेंस कहियौ या फिर भए सकैए जे इंटरनली इन्वॉल्व होइ खान सरसँ आदमी सब, जे किछु भी छै। किएकि सब जतेक भी टीचर सब छै, सब एखन खुलेआम, एगो आधगोके अगर अहाँ देखबै वीडियो तऽ छोड़ि दियौ, तऽ बाँकी मैक्सिमम एक तरफा, मतलब रोशन सरके सपोर्टमे छै। आब सही गलत ओ तऽ कोर्टके मामला छै, जाँच हेतै, सीबीआई जाँच छै, जे भी जाँच छै, मामला जाँचमे छै। 12 बाजि गेलै हँ आर अङ्गनासँ फोन आबि गेल हँ जे खेनाइ खाइ लए अबै जइयौ। अङ्गना एलहुँ हँ, भोजन आबि गेल हँ सामने। माता रामसँ एकदम तैयारे रखै छै, देखै छियै, लए कऽ बैस गेलै हँ। आ खेनाइमे देखियौ की सब छै, भात और आलू कटहर परोड़के सब्जी। आ माता राम देखै छै कपार पर बैसल छै। पानि भए गेलै सम्पन्न। आब जे छै से जेठर मामाके घर होइ छै ढलाइ, तऽ कनि देख आबियै। संस्कार नोत सेहो देने छथिन ढलाइके उपलक्ष्यमे। चललै हिमांशु रे, चल तऽ देखिए एकरा। देखियौ, आगुए आगू चलि देलकै हँ। खेलक हँ, दौड़ै क्या छी रे? हँ, एखन तऽ बड टाइम लगतै। देखियौ ने कते काल, एखन तऽ 1 घंटा एकरा मशीने सेट होइमे लगतै। ताबे तऽ हम घुमि फिर कऽ चलि एबै। देखियौ, एम्हर एहि कातसँ देखै छियै, मशीन सेट भए रहल छै ढलैयाके लेल। राजकुमार भाईजी छै एकदम से पूरी छाने में लागल ढलैया में। जटेर माँ रहै छै लड्डू लए कऽ तैयार छथिन। कोनो परेशानी नहि छै, बुझै छै धर्मक काज छै, घर ढलाई भए रहल छै, एहिमे परेशानी की रहतै? कोनो परेशानी नहि छै। पिताश्री सेहो आबि गेलथि हँ, लड्डूके जोगाड़मे एलखिन हँ। यौ राजकुमार भाईजी, एतेक आदमीमे ई एतबी पूरीसँ की हैत यौ? पूरी आओर बनाउ। अबै छी हमहूँ ताबऽ कनि एक बेर कनि काल दोकान परसँ। रहै छै एकदमसँ लाजवाब छना रहल यऽ। करू ने तहन, लेट क्या करै छियै? आब तुरंत जे छै से अहाँके 10 मिनटमे पूजा भऽ जायत। 10 मिनटमे भए जेतै? हँ, 10 मिनट। करू तहन, आब 10 मिनट हम रुकिए जाइ छी जहन छी तऽ। एकरा देखियौ, साला कतहु सङ्ग नहि छोड़ै छै। चल जो अङ्गना जो, आरामसँ हो, आरामसँ। कत आधा एक घंटा टाइम ताबऽ अपन हम भेल आबी। कहै छै एखन मशीने सब सेट भए रहल छै ऊपरमे, सब देखै देखियौ सरिया के उम्हर एखन पूरा सेट नहि भेलै हँ। तऽ आब जे छै से हम दुकान पर से आबी, एखन तऽ मशीने सेट होइ छै, 1 घंटा करीब लगतौ। एखन जाइ छौ ताबऽ दुकान पर। कर रौद उगल यऽ, बाप रे बाप। दुकान पर जाइमे अङ्गनासँ अङ्गनामे गेलहुँ तऽ मोन भेल जे अङ्गनेमे रही, आ दुकान पर एलहुँ तऽ भेल जे आब अङ्गने नहि जाइ, रौदामे सब चीज जरि रहल छै। ये क्या लेके घूम रहा है भाई? दिखाइए, ये कौन सा खेला है, क्या है ये? देखियौ कथी लए कऽ घुमैया, कलयुग के खेला, एकर नाम की छियै? ऊनो। केना खेलायल जाइ छै ऊनो? बच्चा से हम इनो गेम खेलेनाइ सीख लै छी। इनो है कि ऊनो है, कथी है? ई बच्चा सबके जन्मौटी वाला गेम सब ई किदन कहाँ दिन खेलाइत रहैया। देखियौ सिखा दे रे हिनको सब, सिखाई सबके, सिखाई ऊनो खेलेनाइ। हाँ दिखाओ। 7-7 रहेगा सबके पास। ठीक है, कितना प्लेयर रहेगा? मैक्सिमम 10, मिनिमम 2। 10 प्लेयर खेलेगा? मैक्सिमम 10। ये तो क्रिकेट टीम हो गया यार। 10 वाइल्ड कार्ड्स मतलब पावर कार्ड्स हैं। अच्छा। तो ये आपको जैसे आप फंस गए तो यूज़ कर सकते हो। अच्छा। जैसे सामने वाले ने ये दिया, ठीक है, ये दिया तो आपके पास या तो सेम नंबर या तो सेम कलर हो दोगे। अगर वो भी नहीं है तो क्या नहीं है तो नहीं है तो यहाँ से एक्स्ट्रा कार्ड उठाना पड़ेगा, अपने पास रखना एक्स्ट्रा पड़ेगा। कार्ड भी वैसा नहीं आएगा तो रखे रहो अपने पास। अच्छा, सब समेट बटोरि देलियै हँ। आब जे जङ्गली आबि गेलै हँ, चलि देलहुँ कनि हटिया। आइ जाइ छियै कनि हटियासँ तीमन तरकारी। देखियै पछिला हटियासँ आनि लेने रहियै तऽ 5 दिनसँ चलै छलै। फेर आइ प्लान बनलै जे कनि हटियासँ घुमि अबी। चलू यौ, मतलब कोनो सब्जी सब देखबे नहि करै छै, खाली आम देखाइए। 100 रुपैआमे 3 किलो, केओ 4 किलो, केओ 5 किलो देखै छै। पूरा मार्केट आब जाय लगै खाली भए गेलै छै। तऽ महग छै परोड़, जे 25 टके दै छलै से 40 टके भए गेलै। की लेतै लोक मार्केटमे? देखियौ हटियाके सीन यौ। जब एलियै खाली हाथ गेना उचित ना, किछु तऽ लाइए लेबै। जहन एलियै मार्केट तऽ देखियौ हटियाके नजारा। देखियौ कनिए टाके हटिया यऽ, लेकिन अहाँके मोटा मोटी सब चीज भेट जायत। एखन लेट भए गेल हमरा आबैमे, तेँ नहि भेटल हँ सामान सब, सब्जी सब। टाके मार्केटमे मात्र ई 5 टका कममे दै छै। लए लै छी 1 किलो परोड़, आओर की लेब? अथियो लए लै छी की भट्टा। आब क्या नहि खेतै, जेठ तऽ बितलै। बैगनो दए दियौ यौ। बैगन केना छै? ई कोन सिस्टम भेलै, 30 टकामे 1 किलो, 20मे आधा किलो बैगन? तऽ रुकू रुकू, बैगन देखऽ दियौ। ई सब तऽ नहि भेटल किछो, कनि मनि लए लेलहुँ। आब हिमांशु फोन केलकै मोमोस लै लए, तऽ कनि लए लै छियै। ओहो छौड़ा हरदम काजे लगबैत रहैया। यौ भाय, मोमोस यऽ? मोमोस पूरा हटिया पर कतौ मोमोज बिकेबे नहि करै छै, खाली चाउमीन देखै छी। फुर्सते नहि भए रहल छै, तते फास्टमे बना रहल छै। एना नहि हैत, आधार कार्डसँ लाइनमे लागू, लाइनमे लागू, लाइनमे। जंगली भाई, लाइनमे लागियौ तखन भेटत। यौ मालिक, हमरा जे छै से 2 गो चाउमीन, 2 गो चाउमीन दए दिअ, समोसा दए दियौ। जल्दी दियौ, जल्दी। एहि भीड़मे नंबर एनाइ बड़ मुश्किल यऽ, बड़ा कठिनसँ नंबर भेटत अपन। यौ दियौ ने 5टा, 5 गो, 5 गो समोसा दए दियौ आ 2टा अथी दए दियौ, चाउमीन दए दियौ 2 गो पैकेट। जल्दी जल्दीसँ दियौ, चली। एहि भीड़मे नंबर लगनाइ बड़ कठिन यऽ। यौ जंगली भाई, नंबर बड़ मुश्किलसँ लागत। की करबै, रुकबै कि चलबै? आँय, रुकबै कि चलबै? जल्दी कहू। देखै छियै, देखियौ चारू कात आदमी सब घेरने छै, हिनका फुर्सते नहि भए रहल छै। ततेक सामान पर से ओनाही चलि अनलियै, झोरा तोरा लेबे नहि केलियै। आब लए जायमे दिक्कत होइए, तऽ जंगली भाईके जोगाड़ बनेलक। लियो, देखै, देखियौ, ई गमछामे के आब बनि रहल छै। गमछामे। लिअ लिअ, बनू, चलू। आब ने बड़ अनार भए गेल। अपना सब या गम। हटिया पर से तीमन तरकारी सब लाबि गेलहुँ अङ्गना। आ अङ्गनामे देखियौ शुरू भए गेलै से कनिए चाउमिन जानने रहै छै भुजी, हेबे चाउमिन खाइए, आ सोनम कोमल सब समोसा खाइमे लागल यऽ। आ लाइट छै कटल, तेँ फोटो कनिक अन्हार अबैत हैत। बेसी गर्मी छै, देखै छियै, स्नान करऽ पड़ल हँ, नहेलहुँ हँ। बहुत बेसी गर्मी यऽ, पूछू ने, बाप रे। नहेलहुँ हँ, तैयो जाबऽ नहेलहुँ ताबऽ तऽ ठीक बुझाइ छलै, फेर ओनाही गर्मी लागि रहल यऽ। आब गंजीके इंतजाम। ले बौआ, गंजी नेने आ, जल्दी जो। ले के आबै छी। जल्दी ला का। स्कॉर्पियो झूठा बोलता है क्या? नहीं कुछ बोलता है, जल्दी गंजी लेके तुझे आओ। मारेंगे। नहीं मारे। भोजन पानी भए गेलै सम्पन्न। आब हम वीडियो के एतै खत्म कए रहल छी। नीक लागल हो तऽ वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ हमरा फॉलो जरूर करू। आ हटिया वाला सीन सब देख कऽ केहन लागल से अहाँ सब कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब। बहुत बहुत धन्यवाद।